आ नगद वाला जल्दी आबे, उधार वाला भागी। जहिया से एहि गाँवमे दोकान हम खोललहुँ तहिया से खाली उधारी लागैया, उधारी लागैया। हाँ, ग्रुप लोन उठा के आ तब दोकान खोललहुँ आ एको गो पूँजी हमरा ऊपर नहि होइया, घरे से घाटा लागैत रहैया, सामान घटि जाइया तऽ दोकानके हम पैत राखैके लेल फेर कर्जा उठा लै छी। आ कर्जा उठा उठा कऽ दोकानमे सामान भरै छी आ तैयो एतुका लोक सब उधारी लेनाइ छोड़ै नहि छै। हाँ, उधारी लेनाइ छोड़ै नहि छै। नगद रुपैआ लऽ कऽ तऽ कोइ एबे नहि केलक, नगद लेलक दोसर दोकानमे आ उधारी लैके भेल तऽ हमरा दोकानमे चलि आयल। धरपर धरपर के चक्कर में चाय चढ़ा देलियै या ओहिमे चीनी धऽ देलियै, चाय पत्ती धरे गेली तऽ चाय पत्ती नहि छलैया। भाईजी, भाईजी। के छा, के छा? हम छी, कहलियै एगो चाय पत्ती दे देथिन ना। सुना एक मिनट। हाँ। कहलिया तोरा पर जे उधारी छ कन 1500 रुपैआ से कहिया देबह? अरे दे दे। 1500 के सामान खा लेलक हन दोकान में का उधारी, अब बैठ गेला घर में। टेंशन किया करै छै पाइ लागी? आँय, जेहने हमरा घरवाला के काम काज लगतै आ पाइ कमा के अयतै ने तऽ हिनकर पाइ दे देबै ने। बोझक हाय, तोरा घरवाला के हम इंतजार करैत रहियो। हाय, देखै छह दोकान में सामान हमर खाली भऽ गेल। अरे पूंजी तू सब देबक तब ना हम दोकान भरबै। है देथिन ना एगो चाय पत्ती। चाय पत्ती तऽ देबऽ, पाइ लेबाक। पाइ पाइ लेबा। देबै, एगो लक्स साबुन दे देतै। लक्स साबुन? हाँ। अच्छा ले। आ एगो एगो सबई के पैकेट। सबई के पैकेट? हाँ, खीर बनेबै। आया दै छै, आ ले लबन। एगो सलाइयो दे देथिन। ले सलाई ले। कहलियै भाईजी जे पाइ होतै जे खाता पर लिख देतै, हम जाइ छी, हमर चाय जरिया। हाय आहि रौ बा हाय, देखलहक ई देखलहक सामान ल लेलक हन सखे साखे। हाँ, आ पाइ दैत काल में कहलकै खाता पर लिख देथिन। हाँ, तेते धर फड़ायल नहि आबै छै ने ई गाँव घरके मौगी सब। हाँ, सामान लऽ लैया कन आ जब पाइ खोजे तऽ कहतै पाइ दै छियै ने, दै छियै ने, आ जब दै के बारी आबै तऽ भागि जाइ कन खाता पर लिख देथिन। ई गाय खोदा का पुतहु जे यऽ ई तऽ आओर बेकहल भऽ गेल। हम आँच काठी जोड़ि देलियै यऽ आ यो अखन चढ़ा देलियै चूल्ही पर, कहलियै भात तरकारी बना लै छी। गेलै जे डिब्बा में चाउर नापे ला तऽ चाउरे नहि है। आ की करू, केना से उधार पैसा जब लाब फिर देबही के होते। कहलियै चुनीलाल भाईजी से एगो बोरा ले लै छियै। कहलियनि भाईजी, भाईजी। ए लछतरपुर वाली बढ़िया केला तू हमरा दोकान पर गेला, ओ तोरे ओतऽ जाय वाला छलिया। हमहूँ कहलिया मारि रुपैआ तोहर भऽ गेला दोकान के उधारी, मारि रुपैआ भऽ गेला। भाईजी तऽ हिनकर हम सबटा पैसा दे देबै। गाँव घर में हम नहि केकरो सुना ना, पैसा सुना कौड़ी ना। रखै छियै, एते लोक के जे ले लियै हर हिसाबे खूनो खून के रुपैआ कऽ के हम दे दै छियै। अरे हाँ। बात बुझलिया तोहर, कहलिया 14,000 रुपैआ भऽ गेला उधारी। केतना के दाइ 14,000 रुपैआ? हाँ। हम कहाँ कुछ हिनका दोकान से ले छी, कहियो कहियो नीमक न तऽ हर दियो चाय बिस्कुट यार कुछ। मरबै कहाँ कुछ ले छियै। अय हे, अय 6 महीना से खाली उधारिये खा रहल छक। हाँ, ये बीच में 2-3 दिन तू नहीं रहलक, कतऽ लै छक सामान आब? हाँ। भाईजी कोनो चीज हमरा कम छै तऽ हिनके में से ले छै। आ बात रहि गेलै रुपैआ के 14,000 के, तऽ हम जल्दिए हिनका दे देबनि। ओइसियो हमर घर ला आबी वाला छथिन। देख हमरा नहीं, हमरा घर वाला घर वाली वाला बात नहीं कह के। देखथिन भाईजी। हमरा दे पैसा, देखे जा दोकान खाली भ गेलै। हाँ, गोदाम में जे चाउर के बोरा सब रखने छी, आलू के बोरा सब रखने छी, वो सब सबटा खाली भेल जाइया। जी हो हल्ला कैला करे छथिन। आय हमरा चूल्ही पर अधन चढ़ल है, एगो चाउर के बोरा देथिन ना। आ बात रह गेलै पैसा के, तऽ हमर घर वाला के अबैये है, जेनाहिते जे अतै ना तेनाहिते कभी यो बैंक में से रुपया निकालि के लिए आ पहिले हिनके हिसाब कऽ देबनि। बड़ा बोलै छथिन, आ दोसरा दोकान में खेबै हम, हिनका दोकान में नहिये बनाब। हाँ हाँ जा, तू हमर उधारी जे खेने छ ना उहे रुपया हमरा तू दऽ दे, आ तू चलि जा दोसरे दोकान में हे खाइया। हे भाईजी हमरा को चाची दोसरे बना दे। दोकान में खाइया। कहिया घर वाला आबै ह? जे घर ने से घर अबैया है हुनका। आइए आबै ह? हाँ। अच्छा, ठीक आइए अबैया है हुनका। ठीक छै, चाउर के बोरा हम तोरा दऽ दै। अच्छा, दे देथिन ना। देखै छ तोरा सबके की बतैया, जे तू सब पैसा रखने छ त्याँ हमर देखै छ गोदाम वाला घर आइ टाटे के रहि गेल एम्हर आब। अच्छा गोदाम में कोनो बात नहीं भाईजी, पैसा जे देबै ने हम तऽ ईंटा गिरा के जोड़बा लेथिन। आब। हाँ, आ ओहि पर इल्वेस्टर चढ़ा देखा, लेथिन। टाट के घर छै देखै छ। एहि पर रखै छथिन। हमरा डर होइत रहैया कखन की हेतै नहि हेतै। हाँ, चोरबा सब ई टाट फरक के उजाड़ि के सामान सबटा लऽ के चलि जाय। निकाल देथिन एगो ताहि दुआरे चाटी हम बोरा। ओते नहि राखै छी। रुकि जा। के दाइ के दाइ, कते कहे सुने के बात कहै छै, चाउर के बोरा दै छियै। केम्हर गेला लछतरपुर वाली लाबो ला ला लाबो ए उठा दे ओरिया के ओरिया के ला, गे माय के ओरिया के ला। अच्छा ठीक है भाईजी तऽ जाइ छियनि हम आ हे हमरा पाइ दऽ दिहऽ घरवला जहिना एतऽ हाँ। तहिना हमरा पैसा दऽ दिहऽ अच्छा ठीक है कोई बात नहीं हम सबसे पहले हिनका दे देबनि हम बुढ़ाबे पचाए वाली मौगी नहीं छियै आबै छियै तोरे घर पर आबै छियै बुझा बुझा 1500 का बोरी इहो लऽ कऽ चाउरके फेर भागि गेलै उधारिया आब एकरा खाता पर लिख दै छियै चुनालाल चाचा चा हो बाप रे के बाप चा- खाली हिसाबे किताब करैत रह छा बही खाता में हो कते लेनी देनी करे छा कहाँ से हो की कहै छा बौआ दोकान खोलि कऽ या पछता रहल छियौ बुझा दोकान खोल के लोग किया पछतेते हैं अरे बौआ रे एतुक्का लोक सब जिए नहि देतौ रे की ठोटी दऽ जहिया तोरा से की दोकान खोललियौ एक तऽ कर्जा महाजन लऽ कऽ दोकान खोललहुँ हाँ, हाँ। ग्रुप लोन उठा के दोकान खोललहुँ आ से एतुक्का लोक सब खाली उधारी सामान लऽ कऽ भागि जाइ ए, उधारी दऽ दै छै ई छोट मोट दोकान छै से जे रौ हम तऽ चाहै छलियै अपना भरि कि बहुत बड़का दोकान खोल आ कहाँ दुन चलला हन पता कि राशन पानी आलू प्याज सेहो सब बेचै छै तऽ कहाँ देखै छै कोनो चीज हो एतऽ नहि राखै छियै एतऽ नहि रखै छै अले एगो नमकीन खियाबा ओह, नमकीन अरे पाइला ने रे तोरो पाइ तऽ मिलबे न करता कैला पाइला हो हंगामा करै छै आइ दऽ दे तू हो बौआ हे तोरो नंग बहुते रुपैआ भऽ गेलो अच्छा हमर बाबू के आइ पैसा मिलतै ने हाँ तऽ तोरो दऽ देबा हाँ बौआ आँय? आइ हाँ हाँ आइ मिलतै पैसा तो भाई अखन तू पाइ नहि देबी से अखन अखन तऽ देखी एबे बौआ, के हे। दिन घर से तऽ कहाँ से तोरो पैसा नंग दिया रुपैआ कते भेलो से पता चललो हाँ कते देखी तोहर माय वाला छौ उधारी 620 रुपया होते उ हाय मैं 5000 रुपया हो कन तोहर माय वाला सनक तऽ नहि गेला हन ये बेवानी तेवानी करे दुआरे दोकान तू गाँव घर में खोलने छह आँय रे भाई रे तोहर माय के हिसाब बारी कहै छियौ राशन सब जे हमरे दोकान से लऽ जाहो न रौ हाँ ओ राशन पानी तोरे दोकान से लऽ जा जे हाँ आ तोरो वाला उधारी हम तोरा नैये पर जोड़ि दै छियौ ना जा तऽ से तू कहू ना तऽ हमर हिसाब किताब अलगे रख हमर माय वाला ई अलगे रख 600 रुपया तोहर माय तोहर वाला छलौ तोरा हाथ के 620 आ पाँच ई भेला तऽ 625 अरे जे भी कुछ रहो हाँ। लेकिन तोहर माइयो जे उधारी खेने छलौ दुनू के हम जोड़ि के आ हैया काउंटिंग कऽ के देखै छी रखने छियै काउंटिंग कऽ काफी के लोग के रखने छियै। उधारी सब आउ बाप रे बाप 15,000 9,000 पाँच की कहै हजार छै बौआ की कहै छै हाँ एतुक्का लोक सब हमरा नहि जिए देतौ रौ आब आँय हो। हम दोकान दौरी आब बंद करबौ हाँ रौ पाइ जकरा से मांगै छी कहै छै हैया दऽ दै छी हम पचबै वाला छी दऽ दै छी है हम पचबै वाला छी है रौ ई कोन बात रौ आइ तोरा हम उधारी देलियौ तऽ काल्हि भेने तू हमरा देबी पाइ तकर बाद ने हम तोरा देबौ रौ ना उधारी से पाइ रहतै तऽ पाइ देबै आ पाइ नहि रहतै नहि देबै के कतऽ जाइ छी चलै छी हँ आ पाइ कहलियै तऽ बाबूके पैसा मिलता तऽ दऽ देबै आ नहि मिलता तऽ फेर अरे बाप रे, हैं? सुन ले चल थपड़ा देबो हम हैं? हम बहुत देख लेलियो हम तोरा सबके हैं? उनटले सरवा सब आबै छै दोकान पर गप मार मार के उधारी खा खा के निकल जाइ छै आ पाइ मांगे तऽ भाइ दहेंगली बतिया ए, जे खेलिया हम से बाप खेलुआ 5 रुपया के खेलिया ने आ इज्जत प्रतिष्ठा के बारे में सोचे ना कालर पकड़ ले से सीधा चौक चौरा पे रहो हैं रहे के रहे दुकान पे दुकान उड़वा देबा बम धो के कह दिया बुझक हो ई तऽ उएह बात भऽ गेलै उधर ई दो जूता खाओ बाप रे बाप गाँव घरक माहौले बदलि गेलै हन एकदम चकाचक सब हुअ लगलै रोड पेड़ा सब पहिले एना कहाँ छलै हन आँय? देखै सुनैमे नीक लागै छै गाँव घरक आँय? बाप अरे झुनालाल के छी इधर इधर भाईजी अहाँ ई बात छै भाईजी से हमरा रोकि देलियै हन अपने हम ट्रेन से एलहुँ हन से झमारल छी जाइ छी घर पर रेस्ट करब कनि रुक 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 एक मिनट रुक की बात कहलियौ बौआ हाँ तोहर कनिया हमरा दोकान से बहुत उधारी खा लेलको पाइ नहि दै हो कन तोहर कनिया एहिमे मैं के करू हाय रोबाय तू की करबही ओकरा तो हम महीने महीने पैसा भेजै छलियै अपना कनिया के कोनो चीजके बेटे घटी दुआरे हर महीना ओकरा भेजी छलै 10,000 के आँय? रौ तू महीने महीने भेजी चाहे नहीं है भेजी चाहे कुछो लेकिन हमरा दोकान से खेलको हन हाँ 14,000 पिछला वाला हौ कन आ 1,500 के चौर के हम बोरिया ई खेलौ। सब नहीं सुनू जे लोग एल हन उएह पैसा देत मगर हम पैसा नहीं दऽ सकै छी। ऐ, हमरा मालूमे नहीं है कतेक लोग एलै नहि लोग एलै मार के हमरा कोनो ऐ, फेर गाना छोड़ के करू भाईजी बाहर से एले हन इज्जत करे छो तोरा कथी तो एते तू छिड़ियाल नहीं कर हमरा ना कौन चीज के हम पैसा देंगे आपको हम कोनो चीज खाए आपको दुकान में है एगो गुटको खाए हैं से हमको कागज धर दिए। आपको हमको चिन्हे नहीं, पुलिस में तुरंत लिख के दे देंगे, हमको लूट लिया पैसा कौड़ी। मारबै मारब सार हम एके थोपी के सोजा हम फेर मुंह समझ के बाजू। हाँ, रो तू नहीं खेली तोर बाऊ खेल कोनो रो तोर बाऊ खेल को हमर बाऊ खेल के हमरा बाऊ से मांगू। हाँ। हमरा से की अथी करै छी? तोरा बाऊ से मांग जाओ। फेन जादे कागज छोड़ के ककर करबो बाऊ तोरा बाऊ ना ना गाय हम फाड़ देब से कह दै छी अहाँके। मारबै मारबै के छी की बुझै छी अहाँ? हमरा हमरा की बुझै छी कौन की बुझै छी? हाय मारो अहाँके सार इज्जत हम पर हगा हगा सब अथी। के बुझै छी? हगा हगा हमरा भरेते साला आप बाऊ छोड़ खेल दे। के तू बाऊ के पैसा नहीं सदेबी रे। नहीं हम नहीं सदा सकते, हम नहीं खाए, हम देंगे आपको पैसा, हमरा पूछ के दिए है पैसा। ठीक छौ बेटा। सामान। जो। ठीक हम तो जमा जो। करेंगे। तोरा हम बहुए से फरिया, तोरा बहुए से फरिया। आब तू चलो एला ना। हमरा घर वाला के अबैया छथिन, आइथिन तऽ कथी देबै खाय ला? ताहिके चलते नीक नीक थाली हाली बना लै छियै, ओहिठिना फटाक से हुनका दे देबै खाय ला। बाहर भीतर में जे रहै छथिन तऽ केहन खाना खाय है नहि खाय है से देखे जाइ छियै। फोन कलखिन बड़ी खन हमरा कि स्टेशन पर उतरि गेल छियै। आँय, तऽ एते लेट कतऽ लागि गेलै हुनका? कहूँ ने लेट लगा था, गाँव घर में आइए ना तो लोग सब हाल समाचार सब पूछने लगा क्या लेट हो गया है। इनके दाई गे दाई, हमर राजा जी चलि एलखिन, गाड़ी में थाकल मारल होते, पहिले के हुनका दिया बच्चे। हाँ दया जी क्या कर रहे हैं? आबि गेलियै। कखन हम आए हैं, क्या करते थे? लेथिन है पानी पी लेथिन है। देखिए दाई के दाई, हमर घर ला एते दिन पर एलखिन है बाहर से, जे हमरा बोलतो लाज लगैया, केना बचिए हुनका से? कहलियनि कि हाँ सफर नीक से कटले नहीं हिनका? अब ट्रेन से आए हैं, देह हाथ बहुत दर्द कर रहा है, झमारा है से क्या करेंगे? अच्छा, कोनो इतना भीड़ था ना, हद से फाजिल भीड़ था। कोनो बात नहीं, हिनका दे के बढ़िया से हम दबा दे। अपने ठीक है? हाँ हम तो बहुत नीक से छी। हाँ तू सब नीक रह, लेकिन हमरा पगला दे, हमरा पगला दे। कहाँ गेला रे झुनालाल बा? ए लछतरपुर वाली। आपके आने से घर में कितनी रौनक है, आपके जाने से दिल मेरा टूट जाता है। आपको दिल क्या टूटता है, हैं? आइयो। फोन से बतिएबे करते हैं कि नहीं बतियाते रहते फोन से बतिया के की होइ छै? ओहे कहियो त अपने त चलि जाइ छै परदेश कमाय ला, आ हमरा दिल पर की बीते से अहाँ जानै छियै? अब कमाई ला नहीं जाएंगे तो खाइएगा कथी से कहिए? कम से कम एको गो धिया पुता रहती के हमरा तऽ ओकरो देख कऽ सबूर बान्हती। अहाँ चलि जाइ छी तऽ अकेले हमरा नहि नीक लागत। अरे तुरी के के कुत्ता बानर है अगना में आके में के चिल्ला रहा है, थोड़ा देखे ना क्यों है। ठीक है देखे छी। देखे छा, देखे छा अखन ते एलै झुना लालबा आ घर में बंद गया आ सुनै छै एको बेर एते चिचिया रहल छियै तऽ। गेदाइ गेदाइ तऽ चुनल भाई जी हाँ जेनाहिते जे सुनले जे हमर घर वाला एलखिन हँ परदेश से, तेनाहिते राति बिराति के दौड़ल चलल पैसा मांगे ला, एक नंबर के तीथम्मा करैत रहै छै। कोन हल्ला कर रहा है अगना में? हैं? कहली कि चुनालाल भाईजी एलखिन हँ। ई किया एल हन चुनालाल भाईजी? बुझि पड़े कि दोकान में के उधार पुधार खैने छै ने, तो जानले जे अहाँ अयली ना तो वएह पैसा मांगे ला एलखिन हँ। नहीं तो हम आते थे रास्ता देने से हमको बुला के ई कालर धर लिया था, है? अहाँ के यो? हाँ। कालर पकड़ लेलक? तो क्या बुझते हैं? आ फिर भाई अगना आ गया है। यो माय, यो माय, ओकरा एते मजाल कि हमरा घर वाला के कालर पकड़ लेतै? आ पैसा तऽ पैसा लेतै, कालर केना पकड़ लेतै? पैसा तैसा नहीं देना है इसको, एक रुपया नहीं देंगे इसको, फंसा देंगे हम। फंसा ई क्या देंगे। बुझ रहे हैं? सही कहै छी। इक्की दुखी हम हैं। बजर खसुआ हमरा घर ला के कालर पकड़ लेलक, आते आते छोड़बै नहीं। ई सब की सोचे है? हम घटर छी? अरे ओकरो से घटर हम अपने छियै। आ जखनी निकलतै घर से तखनी ये पैसा लऽ के जेबै, लेकिन आइ हम नहीं बिना पैसा लेने जेबै, आइ बिना पैसा लेने जेबै। भाईजी, कोन कोन लाज विचार होइ छन कि नहि? आ ई राति बिराति के दोसरा के अंगना में चलि आबै छथिन, कथी है? आ दिमाग उमाग नहि काज करै छनि हिनका, पागल तागल भऽ गेल। राति जब हमरा लाज शरम नहि होइ छै, लाज शरम तऽ तोरा सबके नहि होइ छौ। हाँ। गेदाय गेदाय हमरा जे एते एते उधारी खा लेने छौ हमरा दुकान के, आ पाइ दै के नाम लेने छौ तू सब। कथी के पैसा? कोन पैसा? कहिया उधारी लेलियै हिनका से? अरे 14,000 रुपया पिछला वाला रुपया। हाँ, आइ चाउर के बोरा जे अनलक 1500 के से ह। हाँ, सब पैसा मिला के तोरा भऽ गेलौ 15,500 रुपया। हे बेसी बोलबो नहीं करथिन। हाँ, हम नहीं ककरो से उधारी पुधारी खाइ छै, उधारी पुधारी किया खाओ? हमर घर ला बाहर में रहिया, अच्छा न अच्छा न पैसा भेजे, हम तऽ छियै आ झूठ साँच जब बोलथिन तऽ हम जाने से कह देबै हाँ से पहिले समझ लेथिन कथी कह देबा तू हमरा हाँ? कथी कह देबा हमरा कथी कह देबा? के बुझै छ तू कहलक ना हमर चाय के अबैया है आइ चाय हम पैसा दऽ देबै हिनका कमाइ गमाइ। आइ गेल छलक ना चौक दोकान पर हमरा हम कखनी चाउर के बोरा गेल? लऽ के एलक ना गोदाम में से निकाल के देलियै ना हम कखनी चाउर के बोरा गोदाम में से लेके ले हमरा तो ध्यान नहीं है हमरा तो ध्यान नहीं है कुछो के ये तो पागल मौगी के देखा देखा अखन के कनिकाल दे पहिले एक घंटा पहिले गेल छल हमरा दोकान पर आ हम चाउर के बोरा देनहार छियै आ तब केना कह केना हम नहि लेले देख लेथिन झूठ साँच नहीं बोलती त झूठ साँच होती त हमहू केहन मौगी छियै से बता देबै हमहू बता देबै ना भी तू पाइ देबा कि नहि देबा पाइ लेथिन हम तोरा से झगड़ा कर अभी हम कहै छी गांव घर के लोग के हो गांव घर के लोग हो हो जा। दौरा हो ई की हो कहि ई रहल बाजार खसुआ हमरा संगे जोर जबरदस्ती करे की भेलियै? ई बाजार खसुआ हो सबटा पिन खोल देलक है। ई जोर जबरदस्ती ना हमरा भाजी, संगे इएह करे। सब करै छी। ई बाजार भाजी, खसुआ के- भाजी, ई- भाजी। ई टुनकी वाला मारू, हमरा संगे जोर आइ, जबरदस्ती करे। आइ, रात की केलियै? जा, जा। रात के भी- अगला छोड़ाइ के दे छै। चलाउ, चलाउ। अगर नहि हम फंसा देब तऽ कथी लए? मारू गा, आइ तोरा हम देहो में भिड़ लिया देह में नहि भिड़ आइ हो हाँ, गाँव के लोग दौरा हो। बुझ एक तऽ उधारी खा लेलक ऊपर से देखा खसुआ ई हमरा में हमरा संगे जोर जबरदस्ती करे छलै। ए ई तऽ चुनालाल भाईजी है बौआ तू बढ़िया के आबि गेला रौ बा ई मौगी तऽ हमरा फंसा रहल है उनटे रो कोई केकरो किया फंसतै भौजी आखिर बात की है ये बौआ ये बौआ की कहू ये बौआ ये हमर तो सब कुछ बर्बाद भ गेल ये गदैया गदैया ई की बुझल काय जेला छतर फराली के घर वाला एता नहीं है जाय छै ओकरा घर में जेना जेना कहबै तेना तेना करते जेना हाइते हमर साड़ी के पिन जे खोलक तेना हाइते हम देखले आ फोटो में साड़ी हम एकरा कहलिए बौआ ये ई त यहाँ सबके भल होइए बौआ से सब दौड़ के अइली से बजर का सब सब हट, रे पवन तोरा लाज शरम, कसम चुप रह। एकदम हमरा भाईजी में जाओ तू मुंह बंद कर लाज शरम तोरा लग छै ने, एक गलत गलत काम कर बैठ अरे हम उधारी पैसा ले ला एलिए हाँ, हमरा दुकान में 14,000 15,000 के खा लेलक हन आ तब पैसा ले यौ आइल पवन हम तऽ बाबा हमरा फंस अहाँ गेलहुँ ई निया देख लिअ हमर घर वाला एबे कलखिन हँ जे हम पैसा लेने रहती तऽ एकरा तऽ जाके हम काल्हि दैये अइतियै ने उ चीता के चल माता के ए, चला तू सब बहुत गलत कर रहल छह। देख पैसा ले हम सब कहाँ जानी गलत करै छियै ई जे करे रहै से सही रहलैया रे बा बुझक केहन जमाना छलै आइ एकटा ऊपर से दोकान में उधारी खा लेलक आ पाइ मांगे लए एलियै तऽ देखक अपने से साड़ी के पिन तीन खोल लेलक आ हमरा फंसबे लगल उनटे उनटे फंसबे लगल एहिमे गलती ओहि मौगी के नहीं गलती सारा सारी हमर है आइ जब दोकान खोलने छी तऽ हमरा नगदा नगदी सामान बेचैके चाही आ ई उधारी दऽ देलहुँ उनटले देखक उनटले हमरे फंसा रहल यऽ अगर कोनो चीजके बिजनेस करि रहल छी तऽ नगदा नगदी सामान ककरो देब ताहि दुआरे उधारी केकरो नहि देब।